भए गेलै जलधार भए गेलै चारू हँ, जलधार भए गेलै। चौरचन पाबनि रहै, तऽ चौरचन पाबनि रहै तऽ अङ्गनोमे होइ छै, बर्तन आर रहै छै माटिके, ओहिमे दही पौरल जाइ छै, खीर दै छै, हलुआ दै छै, जते भेल तते फल फूल जते होइ छै, चङ्गेरा रहै छै, कलशा। आ ई गोसाइयो लग चढ़बऽ पड़ै छै के, तऽ गोसाइयो लग चढ़ेलकै। अखनिए खेतै की? अखनिए खेतै, मरड़ पर खेतै पहिने। ओहिठाम अङ्गनामे चढ़ल छै ने, तऽ ओहिठाम मरड़ पर पहिने खेतै आ तब से खेतै सब। पहिने बेटे सब खेतै मरड़ पर, बेटी सबके नहि देतै मरड़ पर खाय लए। तऽ भरि दिना सब जे सहलै सएह सब बनेलकै पूरी आओर? हँ, सहलाइए बनबै छै, सहलाइएके सब्जी करऽ पड़ै छै। आ चढ़बै छै बेटा, मरड़ पर दै छै बेटा, मरड़ झाँपै छै बेटा, गोसाइ लए चढ़बै छै बेटा। आ पाबनि बाली पकेलकै या हाथ उठेलकै। आब एकर बाद कोन पाबनि जेतै? चौरचन छै। जितिया। जितिया। हँ, आब एहिठामसँ 20 दिन आब महिला सब कहै छै, आब ले जितिया एतौ, जितियामे केना सहबी, की करबी? आब महिला सब से बात सब करतै। आब एकठिना बैठतै ने सब तऽ कहतै जे आब केना तू आब केना सकबी कि नहि सकबी? एहिमे तऽ पार लगलो, भरिए दिना सह पड़लो, आ जितियामे जे सहबी भरि दिन भरि राति आ भिनसरके दही चूड़ा खेबी तऽ केना हेतौ? तऽ आब ताहिमे से रहतै महिला सब। आ तब फेरसँ जितियाके बाद तब 10 दिनमे। हँ हँ, कोन पाबनि छै? जितिया पाबनि। जितिया छै कि चौरचन छै? चौरचन। हँ, गोर लागलियै। हाँ। कथी कथी सब बनल छै? पूरी, तरकारी, तरकारी, हलुआ, हलुआ, खियो। अच्छा लगबे। हँ, चौरचन पाबनिके दिन दशमीमे जे मूर्ति बनै छै तऽ ओकर आइ खड़ बान्हैवला काम एहिठाम आइ सम्पन्न भेलै। ल ल, गोड़ लागू, गोड़ लागू सब गोटा। सबठाम भए गेलै गोड़ लागै ल। चौरचन पाबनि आइ रहै।